नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण आइ हम करेला के भरुआ रेसिपी लऽ के एलहुँ हँ। करेला के भरुआ हर घर में सबके बहुत पसंद रहै छै। रेसिपी शुरू करऽसँ पहिले यदि हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ रेसिपी नीक लागत तऽ वीडियोके लाइक करब आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। चलू तऽ आब रेसिपी तरफ चलै छी। करेलाके भरुआ बनाबऽके लेल हम लऽ लेने छी 300 ग्राम जते करेला। भरुआ बनाबऽके लेल एतऽ हम मीडियम साइजके करेला लेने छी। सबसँ पहिले हम करेलाके एकर ऊपर ऊपरके स्किन सब छील लेबै। एहिके बेसी भीतर तक नहि छिलबै, ऊपरे ऊपरेसँ छिलबै। ई छिललासँ करेला बेसी तीत नहि होइ छै। बादमे हम एहि स्किन सबके करेलामे ही यूज कऽ लेब, एहिके फेकबै नहि। करेलाके बहुत फायदा करऽवला चीज छै। करेलाके नीकसँ छील लेलाके बाद हम दुनू साइडके एकर मुट्ठी काटि कऽ हटा लेब पहिले। ताहिके बाद एहिके हम बीचसँ चीरा लगेबै। एहिके साइडमे नहि छै चीरऽके, एकरा ठीक बीचमे चीरा लगेबै कममे। करेलाके एहि चीरलवला भागमे हम छोटका चम्मचसँ आधो चम्मचसँ कनि कम नून भरि देबै। एहिसँ करेला भीतरसँ सॉफ्ट भऽ जेतै। एहिके बाद हम एकरा एकटा बर्तनमे राखि लै छी। अहिना कऽ कऽ दोसरो करेला सबके हम ऊपर ऊपरसँ छील लै छी हल्के हल्के। एहिके बेसी भीतर तक नहि छिलबै, नहि तऽ बेसी पातर भऽ जेतै तऽ नीक नहि लगै छै। नमहर साइजके करेलाके हम बीचसँ काटि लै छी। काटि कऽ एहिके हम 2 टुकड़ा कऽ लै छी आ अहूके अहिना हम बीचमे चीरा लगा लै छी। अहूमे हम नून भरि कऽ राखि लेब। अहिना कऽ कऽ हमर सब करेला सब एतऽ रेडी भऽ गेल छै। आब एहि करेला सबके हम राखि लै छी एकटा बर्तनमे, जाहिमे हम एहिके स्टीम करबै। साथमे हम धऽ दै छी आधा गिलाससँ कनि कम पानि। एहिके हम बेसी पानिमे नहि उसनबै, कमे पानिमे बॉयल केलासँ करेलाके टेस्ट बनल रहै छै। एहिके हम गैस ऑन कऽ कऽ एहिके झाँपि कऽ हम 15 मिनट तक बॉयल होबऽ दै छी। गैसके फ्लेम एतऽ लो रखबै आ बीच बीचमे चेक करैत रहबै। एम्हर हम भरुआ बनाबऽवला सामान सब रेडी कऽ लेली हँ। 2टा हम मीडियम साइजके प्याज लऽ लेने छी काटि कऽ। एहिके हम पीस कऽ लऽ लेली हँ। एहिके हम मोटे पीस लिअ, बेसी मिही पेस्ट नहि बनेली हँ। एकटा बाटीमे हम लऽ लेलियै 2 चम्मच पीला सरिसो, अहूके हम पीस कऽ लऽ लेलियै। 1 चम्मच लेलियै लहसुनके पेस्ट। एतऽ हमर सब पीसलवला मसाला सब रेडी छै। आब हम एहिमे लऽ लै छी सूखल मसाला सब। 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर, 1 चम्मचसँ कनि कम मिरचाइके पाउडर। मिरचाइ अहाँ कम बेसी कऽ सकै छी अपन स्वाद अनुसार। आधा चम्मच नून। नून करेलाके बॉयल करैत काल सेहो करेलामे देने छलियै, ताहि दुआरे नून कमे लेलियै। एकटा लेने छी कागती, एहिके हम एहिमे रस गाड़ि कऽ धऽ देब मसालामे। करेलाके भरुआमे खटाइ बहुत नीक लगै छै। एहिसँ करेला तीत नहि होइ छै, साथे एकर टेस्ट भी बढ़ि जाइ छै। खटाइमे अहाँ आमके सीजनमे आम भी लऽ सकै छी, काँच आम या तऽ चूक भी लऽ सकै छी। सबमे ई बहुत टेस्टी होइ छै। आब कागती गाड़लाके बाद एहि सबके हम नीक जकाँसँ मसालाके मिक्स कऽ दै छी। सब मसाला सबके मसाला सब हमर नीक जकाँसँ मिक्स भऽ गेलैए। एकटा बाटीमे हम लऽ लेलियै सरसोके तेल, साथमे फोरन देबऽके लेल जीर। भरुआ बनाबऽके लेल हमर सब सामान सब रेडी छै। आब एम्हर हम करेलाके चेक कऽ लै छी। करेला हमर एतऽ नीक जकाँसँ बॉयल भऽ गेल छै। एहिके हम एकदम लो फ्लेम पर 15 मिनटके लेल बॉयल केलियै। ई नीक जकाँ सीज सेहो गेल छै। आब एहिके हम निकालि लै छी एकटा प्लेटमे। करेला एतऽ कनिक ठण्डा भऽ गेलाके बाद एहिके हम बिया सब निकालि लै छी। करैलामे यदि बिया बहुत छोट छोट छै तऽ ओहूमे छोड़ऽ सकै छी, लेकिन एतऽ करैलाके बिया कनि बड़का छै, ताहि दुआरे हम एकरा एकटा चमचाके मददसँ निकालि लै छी। बिया निकाललासँ एहिमे मसाला भरऽमे इजी होइ छै, ताहि दुआरे अहिना कऽ कऽ हम चमचा लऽ कऽ सब करैला सबमे का बिया सब निकालि लै छी। एहि बिया सबके पीस कऽ हम बादमे मसालामे भूजि कऽ भरबै। एतऽ हम बिया सबके पीस कऽ लऽ लेलियै। एम्हर हम एकटा लोहिया देने छली गरम होबऽला। लोहिया गरम भऽ गेलाके बाद एहिमे धऽ देलियै सरसोके तेल। तेल गरम भऽ गेलाके बाद जीर। जीर नीक जकाँसँ लाल भऽ गेलाके बाद एहिमे हम धऽ दै छी प्याज जे हम पीस कऽ लेने छलियै। साथमे हम धऽ दै छी 1 चम्मच लहसुनके पेस्ट। एहि सबके हम नीक जकाँसँ लाल होबऽ तक भुजबै। एहिके 1 मिनट तक भुजलाके बाद एहिमे हम धऽ दै छी करैलाके जो स्किन सब हम लेने छलियै छील कऽ से, अहूके हम एहिके साथमे नीक जकाँसँ भुजबै। एहि सबके साथमे भुजैत तऽ 5 मिनट जते भऽ गेलैए, ई नीक जकाँसँ भुजा गेल छै। आब एहिमे हम मसाला सब धऽ दै छी, जे मसाला सब हम मिक्स कऽ कऽ रखने छलियै से। साथमे हम एहिमे धऽ दै छी करैलाके बिया पीस कऽ लेने छली ओ। 3 से 4 चम्मच जते धऽ दै छी एहिमे पानि, उहे मसालावला बाटीमे घोरि कऽ। एहिके हम मीडियम फ्लेम पर मिक्स करैत 10 मिनटके लेल भुजबै। करैलाके भरुआमे मसाला जते नीकसँ भुजायल रहै छै ओते टेस्टी होइ छै। मसाला सबके भुजैत एतऽ 10 मिनट जते भऽ गेल छै। देख सकै छी मसाला सब एतऽ नीक जकाँसँ भुजा गेल छै। आब हम एहिके एकटा बाटीमे निकालि लै छी। मसाला कनिक ठंडा भेलाके बाद हम एहिके करैलामे भरि लेब। मसाला एतऽ कनिक ठंडा भऽ गेल छै। आब एहिके हम चमचा लऽ कऽ करैलामे भरि लै छी। अहिना कऽ हम एक एक कऽ कऽ सब करैला सबमे मसाला भरि लेब। एतऽ हम सब करैला सबमे मसाला भरि कऽ रेडी कऽ लेलियै भरुआ बनाबऽके लेल। आब हम एतऽ गैस पर एकटा लोहिया चढ़ा दै छी। एहिमे हम धऽ दै छी तेल। तेल खूब नीक जकाँसँ गरम भऽ गेलाके बाद एहिमे हम धऽ दै छी करैला। अहिना कऽ हम एक एक कऽ सब करैला सब धऽ दै छी फ्राई करऽके लेल। करैला के फ्राई करैत काल एतऽ गैस के फ्लेम एकदम मीडियम रखबै। आइके हम बीच बीच में पलटबैत रहबै। पलटा पलटा कऽ अहिना कऽ हम एहिके चारू साइडसँ फ्राई करबै। अहिना कऽ हम करैला सबके बीच बीच में पलटबैत रहबै आ एहि सबके नीक जकाँसँ फ्राई करबै पलटैबते। करैला सब एतऽ नीक जकाँसँ फ्राई भऽ गेल छै, देख सकै छी एकर कलर सेहो चेंज भऽ गेल छै। आब हम करैला सबके एकटा प्लेटमे निकालि लै छी। करैला हमर नीक जकाँसँ फ्राई भऽ गेल छै। तऽ हम सब करैलाके भरुआ सबके निकालि कऽ एकटा प्लेटमे राखि लेलियै। अभी करैलाके भरुआ सब खाइके लेल रेडी छै। करैलाके भरुआ अहाँ कथू साथे खा सकै छी, सबमे ई बहुत टेस्टी होइ छै। ई करैलाके भरुआके रेसिपी एक बेर अहूँ सब जरूर ट्राई करब। एना कऽ बनेला करैलाके भरुआ कनिको तीत नहि लगै छै आ बहुत टेस्टी होइ छै। यदि ई करैलाके भरुआके रेसिपी नीक लागल हैत तऽ हमर वीडियोके लाइक करब आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। आ यदि हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज हमर चैनलके सब्सक्राइब करब। देखो सकै छी करैलाके भरुआ भीतर तक कते सॉफ्ट बनल छै, कते नीक बनल छै। ई खाहूमे बहुत टेस्टी होइ छै। ई रेसिपी एक बेर अहूँ सब जरूर ट्राई करब आ केहन बनल सेहो कमेंट करब। एना कऽ करैलाके भरुआ बहुत टेस्टी बनै छै। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ। तब तकके लेल सब कोइ खुश रहू, स्वस्थ रहू आ मस्त रहू।